चलू आइ अहाँ सबके बलहा में भऽ रहल महायज्ञ देखबै छी। महायज्ञ में जाय के नाम सुनते देरी जीतू हमर तैयारी चालू कर हमर सबके BMW सेहो तैयार छला। इहो सब कहै छला जाउ जाउ, बुझि गेलहुँ। ताबे तऽ हमर जीतू BMW निकालना चालू कर। रास्ता में हमसब जा रहल छलहुँ हैं कि हमरा सबके जाम पकड़ल, ट्रेन जा रहल छलै, गुमती खसल। ओहि के बाद बिना देरी के हमसब पहुंच गेलहुँ महायज्ञ स्थल बलहा। महायज्ञ स्थल पर देखलहुँ कि सुरक्षा के इंतजाम पूरा टाइट छलै, पुलिस दीदी सब सेहो छलथि। ओहि के बाद हमसब जग परिक्रमा मार्ग में परिक्रमा केलहुँ। ओतऽ तमाम विद्वान सब अपन जग के काज संपूर्ण कऽ रहल छलथि। ओहि के बाद ओतऽ अनेको देवी देवता विराजित छलथि। हम अपना और अहाँ सबके लेल आशीर्वाद लेलहुँ। बाड़ी छलै मेला के तरफ भ्रमण करे के। मेला के तरफ भ्रमण करे ले आयल तऽ सबसे पहिले देखलहुँ हमर चाची जे छै से अहाँके चूड़ी के खरीदारी कऽ रहल छथि। ओहि के बाद ओलंपिक खेलाय वाला किछु भारत के भविष्य सेहो भेटल। एतऽ मनोरंजन के लेल झूला सबके व्यवस्था बहुत अछि जे अहाँ सबके अपन बचपन याद दिला देत। चलू पेट पूजा कयल जाय। पेट पूजा में कचरी के स्वाद लेल गेलै। कचरी खेला के बाद हमरा सबके चाय पीबे के मोन भेल, चाय पीलहुँ। ओतऽ एकटा बाबा हमरा सबके भेटलथि, बाबा के चाय सेहो पीलियनि और आशीर्वाद लेलहुँ। यज्ञक पूरा वीडियो चाही तऽ कमेंट में जरूर बतायब। ताबत के लेल धन्यवाद।